छठिके गीत बजै, ओकरा कानमे जाय आ मिथिलावासी जे अपना गाम टाम छोड़िकऽ प्रदेशमे काम कऽ रहल अइ, ओकरा अपना गाम आबऽके इच्छा नहि होइ, एहन तऽ भइए नहि सकैए। एहन कहल गेल छै मिथिलावासीके लेल जे ओकरा कानमे छठिके गीत जाइते ओकर ई स्थिति होइए जेनाकि नया बियायल गायके बच्छा बाछीके ओकरासँ दूर कऽ दियौ आ अढ़ेमे से जे ओकर बच्छा बाछी एक बेर आवाज लगौतै तऽ गाय पगहा तोड़िकऽ ओकरा तक पहुँचऽके कोशिश करैए। ठीक वएह स्थिति होइए मिथिलावासीके जे प्रदेशमे काम कऽ रहल अइ आ ओकरा कानमे एक बेर छठिके गीत पहुँच जाय तऽ ओहो सभटा छोड़िकऽ आबऽके प्रयास करैए। ओना जे आन प्रदेशमे काम कऽ रहल छी ओकरा सबके आबऽके लेल तऽ विभिन्न साधन अइ, रेल अइ, आब हवाइयो जहाज अइ, लेकिन सुनबामे आबि रहल अइ कि हवाई जहाजके टिकटके दाम आसमान छू रहल अइ छठि पबनीके देखैत। अपन मिथिला त्योहार से भरल अइ। आब दुर्गा पूजा समाप्त भए गेलै, दिवाली छठिके तैयारी अइ। आ ओना तऽ मिथिलाञ्चलवासीके एकटा आर्थिक रूपसँ गरीब कहल जाइ छै, लेकिन मोनसँ अमीर अइ, किएक पूरा दुनियामे जतेक त्योहार अपना मिथिलामे मनाओल जाइ छै वास्तवमे कतहु नहि अइ। तऽ हम एहि वीडियोमे बात करऽ आयल छी कि जे कोइ दोसर दोसर प्रदेशमे छी, बम्बई, दिल्ली, राजस्थान, पंजाब, जहाँ तहाँ मिथिलाञ्चलवासी आ अपना गाम ठाम पर छठिमे आबऽ चाहै छी, दिवालीमे आबऽ चाहै छी, तऽ ओकरा सबके लेल रेलके व्यवस्था पहिलेसँ जे रेल जे जेना अइ से तऽ हेबे, कुछ भारतीय रेलके तरफसँ पूजा स्पेशल ट्रेन चल गेल अइ। तऽ चलू आइ वएह जानकारी पर बात करऽ जा रहल छी। जी हाँ, पूजा स्पेशल ट्रेनके बात करी तऽ जे केओ दिल्लीसँ आबऽ चाहै छी ओकरा सबके लेल दिल्लीके आनन्द विहारसँ जयनगरके बीचमे ट्रेन चलत आ ई ट्रेन 18 अक्टूबर से 11 नवम्बर तक प्रत्येक मंगल आ शुक्र दिन चलत। समय रहत आनन्द विहारसँ खुलऽके 10:30 पर आ एकर गाड़ी संख्या रहत 0 1 66 8 आ अगला दिन ई जयनगर पहुँच जायत। एहि गाड़ीमे जयनगर सहित मधुबनी, दरभंगा, सकरी, समस्तीपुर सब स्टेशन पर के यात्री अपन अपन टिकट करा सकै छी, किएक तऽ एकर स्टॉपेज सब जगह रहत आ सब जगह होइते आओत। तेनाहिए एम्हरसँ वापसीमे जयनगरसँ दिल्लीके आनन्द विहार तक 29 अक्टूबर से 12 नवम्बर तक प्रत्येक बुध आ शनि दिन चलत आ एम्हर से गाड़ी संख्या रहत 0 1 66 7 आ एम्हरो से यात्री मधुबनी, दरभंगा, सकरी, समस्तीपुर सब स्टेशनसँ एहिपर चढ़ि सकै छी। तेनाहिए दोसर पूजा स्पेशल ट्रेन जे जयनगरसँ मुम्बईके लोकमान्य तिलक टर्मिनल स्टेशन तक चलाओल जायत ओ हैत जेकि 25 अक्टूबरसँ 8 नवम्बर तक प्रत्येक मंगलके जयनगरसँ खुलत। ओकर टाइम रहत रातिके 12 बजेसँ 10 मिनट पहिले यानी 11:50 आ गाड़ी संख्या हैत एम्हरसँ 0 55 29। ओम्हरसँ लोकमान्य तिलक टर्मिनल जे मुम्बईके सँ जयनगरके लेल जे खुलत ओ 28 अक्टूबरसँ 11 नवम्बर तक प्रत्येक शुक्र दिन खुलत आ एकर ओहिठामसँ खुलऽके समय हैत रातिके 12:15 आ गाड़ी संख्या रहत 0 55 30 आ ई वापसीमे दरभंगा, समस्तीपुर, बरौनी, पटना, आरा, बक्सर, पंडित दीनदयाल उपाध्याय जंक्शन सहित स्टेशन पर होइत जयनगर पहुँचत। तेनाहिए सप्ताहमे 2 दिन ट्रेन दरभंगा आ आनंद विहार के बीचमे सेहो चलाओल जायत। तऽ ओ गाड़ी एहि प्रकारसँ दिल्लीके आनंद विहार टर्मिनलसँ 24 अक्टूबर से 14 नवम्बर तक प्रत्येक सोम आ शुक्र के चलाओल जायत आ ओकर समय रहत आनंद विहार से खुलऽके 3:30 शाममे आ अगला दिन 3:45 में दरभंगा पहुँच जायत। ओकर गाड़ी संख्या हैत 0 55 28। वएह गाड़ी दरभंगासँ 23 अक्टूबरसँ 13 नवम्बर तक प्रत्येक रवि या बृहस्पति दिन चलाओल जायत। दरभंगासँ दुपहर 1:15 पर खुलत आ अगला दिन 1 बजे आनंद विहार पहुँच जायत। ओहि गाड़ीके नंबर रहत 0 55 27। ओना एहिके बावजूदो आन आन स्टेशनसँ आओर ट्रेन स्पेशल चलाओल जायत, जे अपने सब विभिन्न माध्यमसँ पता कऽ सकै छी। आ हम एनाहिए विभिन्न प्रकारके मिथिलाञ्चल सम्बन्धी गतिविधि या हास्य व्यङ्ग विभिन्न प्रकारके वीडियो लऽ कऽ अबिते रहै छी, जेनाकि मालूम हैत। आ जँ एखन तक हमसब छी मिथिलावासी पेजके फॉलो नहि केने हेबै तऽ फॉलो कऽ दियौ, आ यूट्यूबपर देखै छियै तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। फेर हम आयब अगिला वीडियो लऽ कऽ, अखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।